नहि जाय दैत छथिन, मुदा फेर सोचैए जे माइयो तऽ सब दिन नोने तेल संग खाइ छै, ओकरा खेबै तऽ कते दिन दालियो सठि जाइ छै। जो कदाचित कहियो कोनो नीक निकुत केओ बेन तिहार दइयो जाइ छै तऽ माय अपने कहाँ खाइ छै, ओकरे लेल जोगा कऽ रखै छै। आ बैंगक बिसबिसी जेना लक्ष्मीके मोनमे कमि गेल रहै। आलू एकेटा छौ, हाँ देखी हमरो कहाँ दिगमैत रहैए। कहलिए तोहर बाप के कहने रहिए आलू आने, मुदा के कानवा दैए हमरा बात पर। एहि बेर खुटौना वाली माने लक्ष्मी के मायक स्वर में अभावग्रस्त जिंदगी कुंठा स्पष्ट भऽ गेल छलै। जहाँ किछु आने कहै छियै कि गेलहे गीत गाबऽ लगै छौ बाप, हाथ पर टाका नहि अछि, एक दू दिन चलाउ कहुना, ताबत हम कोनो जोगाड़ करै छी। जीवन भरि जोगाड़े करैत रहि गेलौ बाप, आ हमर जिंदगी एहिना नोने तेलक जोर घटाव में बीत गेल। लक्ष्मी के लेल मायक ई अभावग्रस्त गारहस्थ कथा कोनो नव नहि छलै। जहियासँ ज्ञान प्राण भेलैए प्रायः सब दिन मायके मुँहसँ एतबे सुनैत आयल अछि। ओ तटस्थ भावे बाजल, तऽ की करियौ, की करबही, खेनहार के भऽ जेतै ने। हाँ, बाटी में राखल 4टा आलूके फाँक आ 4टा बैगनक नाम नाम कऽ काटल फाँक के उचकबैत लक्ष्मी मायके जवाब देलकै। चार पर कौआ फेर आबि गेल रहै। फेकलाहा बैगनक पिलुआ खा कऽ कोनो ठाढ़ि पर लोल भिजा कऽ ओकर कुचरब सुनि लक्ष्मी के बुझेलै जेनाकि कौआ एहिबेर कुचरैत नहि हो, ढेकरैत हो, पिलुआ खा कऽ पिलुए सन ओकर अतरी खा। एखन एहि चारिम सत्र में 4टा कथाक वाचन भेल, जाहिमे दुखन प्रसाद यादव जी गौतमक अहल्या, ललन कुमार कामत जी तरकारी चोर, मिथिलेश कुमार व्यास लोकतंत्रक अभिशाप आ चंदन कुमार झा जी कथा खेनहारक लोक लेख। आब हम एहि चारू कथा पर संक्षिप्त रूप से टिप्पणी जिनका से सुनब वो टिप्पणीकार हेता, समीक्षक हेता। एक बेर नामक घोषणा कऽ दै छी। उमेश मंडल जी संयोजक, रामविलास शाह जी शिक्षक, शारदानंद सिंह जी, सदरी आलम जी आ नारायण यादव जी। अब एहि सत्र में सबसे पहिने हम रामविलास शाह जी से आग्रह करबनि जो आबथि आ एहि चारू कथा पर संपूर्ण समीक्षा करथि। अपने रामविलास हो। एहि सत्रक 4 कथा जाहिमे दुखन प्रसाद यादव गौतमक अहल्या और जे अपन कथा पढ़ले वो पुरान किताब पर आधारित छलै, जाहिमे अहिल्या अथवा गौतम के चरित्रण ओ केलनि हैं, जाहिमे हुनकर भाषा और शायरी कहबाक बढ़िया लागल, मुदा चरित्रण जे केलनि हैं वो ओहिमे त्रुटि देखल गेल और ओहि कथा के जे उद्देश्य होबाक चाही ओहिमे नग्नता देखल गेल और बाकी चीज हमरा नीक बुझायल। दोसर कथाकार छलनि ललन कुमार कामत जी, तरकारी चोर। ओहि कथा में जे झगड़ा के जे चोर का आरोप वो लगेले ने, वो तो वास्तविक रूप में झबर के आर्थिक स्थिति सुदृढ़ नहीं छले, भूमिहीन टाइप के छले और ओकर प्रवृत्ति को पहले कहि देने छलै जे वो चोर में माहिर छल आ ओहि मोहल्ला के और भी धिया पुता सबके, नेना भुटका सबके भी चोर का आरोप लगा देने छै। एहि मतलब अगर मतलब छै मोहल्ले में पूरा चोरे के चोर छलै, तखन वो चोरी होइ छलै तऽ कोनो जुर्म नहि होइ छलै। समाज में तो कोई एक व्यक्ति ने चोरी करते ओहि पर आरोप लागि सकै छै। जखन जे समाजे में सबटा चोरी भऽ जेतै तहन तो वो चोरी के आरोप की पूरा मोहल्ले के वो चोरी चोर कहल जाए। दोसर शब्द का पुनरावृत्ति बहुत ज्यादा भेल छलै। एक और कहै छै जे गाय मार खाहो छलै आ वो ककरो लगो में नहीं जाय दै छलै, आ फेर वो गाय को लोभी बना दै छै जो गुड़ खिया कऽ आ ओकरा खोलियो दै छै। ओ गाय जो खुलि कऽ बाहर निकलतै तऽ की गाय वाला ओकरा संरक्षण नहीं करतै, ओकरा नहीं देखतै? और फुटा उपारि के चलि गेलै, ओ अपना मायके दऽ देलकै जलावनो करै लए, जे फुटामे रुपैयो छलैया तऽ जबर रुपैआके तऽ निकालि नहि सकलै। दोसर बात ओ कहै छै जे ओ जे छै से डरक मारक बेगमे जँ घुसि गेलै, 2 दिन तक घुसले रहलै। ओ थोड़ा सा असंभव जेना बुझा रहल है। ओना कथा पहिले लिखलकनि हँ आ कथाके जे लिखबाक जे हुनकर जे शैली कुछ ठीक लागल। तेसर कथा छलनि मिथिलेश कुमार व्यास जी के लोकतंत्र अभिशाप। वो कथा कुछ मतलब बहुत बढ़िया रोचक रहा। कथा वाचन के जे शैली छलनि वो हुनकर बढ़िया। लड्डू बाबू के जे चरित्रण केलनि हैं ओहिमे कथा वस्तु के राखैत ओते महत्वपूर्ण नहीं असर डालल गेल। और कथा में जेना बुझायल जे चुटकुला टाइप के कथा जब बुझाइ छलै। और कथा वस्तु के जे उद्देश्य होना चाहिए कथाकार के, ताहिमे कुछ त्रुटि केले। चंदन कुमार झा जी के खेनहारक लेखा ई कथा वास्तविक रूप में अच्छा लगल हमरा। और हुनकर शैली और लेखन के जे हुनकर जे शैली के जे वाचन अपना मोहक केलनि और ओहिमे कुछ कथा वस्तु भी से चोट केलकै हँ, ई थोड़ा सा बढ़िया बुझायल। इएह सब कहि कऽ हम अपन विराम करै छी। धन्यवाद। जी एखन अपने लोग रामविलास बाबू सुनलहुँ। अब हम आग्रह करै छियनि शारदानंद सिंह जी के वो आबथि आ एहि चारू कथा वाचन जे भेल ताहि पर समीक्षा करैत अपने शारदानंद सिंह जी। जी हम तो समीक्षा करने छी और कनी सोझो मुदा अपने से का नाम लेलियन तऽ हम कैसे सिखा के लाइन पर कहै छी। दुखन प्रसाद यादव जे लिखलखिन हँ गौतम अहिल्या, एकर हमरा कुछ अर्थे नहि लगल, हमरा समझ से बाहर अछि, ताहि दुआरे तऽ हम एहि पर कहि सकै छी। पौराणिक कथा पर छै लेकिन कतऽ की छै नहि छै ओहिमे कथाए पता हमरा नहि बुझायल। ललन कुमार कामत जे लिखलखिन तरकारी चोर, जे तरकारी चोर होइ छै जेबियो चोर रहै छै आ ओहो पैसा रहै छै कुटामे रखै छै तऽ कुटा है कतऽ जाइ छै, कुटामे तऽ भूल लागि कऽ कए दै छै तऽ अन्दरे चलि जाइ छै। इहो हम अहाँ सब जे बुझियै। ई जे कहलखिन हँ मिथिलेश कुमार व्यास लोकतंत्र अभिशाप, ई तऽ अदौकाल से आबि रहल अछि। एहि दुआरे कि जतऽ संसदे संविधाने छै बड़ अनूठा, जतऽ संसद छै अंगूठा, हाँ विधायक पीले बीड़ी मुठे मुठा तो तब तक कहबे करते तो कौन बड़का बात कह कि दुर्गा बाबा केना हेतै ओहि चीजके सम्बन्धमे ताहि दुआरे तऽ ओ तऽ अपन झेप जेथिन तऽ वएह बुझता। चंदन कुमार खनिहार तऽ बहुतो छै तऽ तेहन सुनामी ओतऽ उठलै तऽ लोक के खेलकै, एतऽ तरकारिए खेलकै, तरकारी भेटतै कतऽसँ? ताहि दुआरे से हमरा की कहब से भेल। जी एकदम सर, एकदम सर। खेलकै तऽ की खेलकै, खेतै करतै। भात रोटी के कोनो चर्चा होय तखन, एखन तऽ भात रोटी से बेसी बहुत तरकारी अछि। जी तऽ एहि क्रम हम चाहबै सदरे आलम जी आबै आ एखन जे चारू कथा वाचन भेल एक बेर हम अपने के ध्यान दिया दी। गौतमक अहल्या, तरकारीक चोर, लोकतंत्र एकटा अभिशाप आ खेनहारक लेखा, एहि पर अपने प्रकाश देल जाओ। पेन हटा लियौ सर, इनकर हम सब पे अलग छी। दुखन जी के जे कथा छनि ओ नव परिवेश में नव व्याख्या अछि। हम सुनैत जे आबै छी जे गौतम और अहिल्या के कहानी ओहिमे कुछ नव दृष्टि से ही देखले, कहानी नीक छै लेकिन कनि कसाव के जरूर। ललन कुमार जी के तरकारी चोर नीक लागल हमरा, एहिमे वो अपना उद्देश्य में ठीक छै। कहब हुनकर ई छै जे गरीब आ टोकर के कोई देखऽ वाला सुनऽ वाला नहीं छै, आ जे समरथ को नहीं कोस गोसाई ओहो चोर ओहो चोर, पैघ चोर तऽ ओ जे पाइ चोरेलक, तरकारी चोर प्राण लऽ कऽ भागैया जे हमरा मारत, आ ओ जे चोर असली चोर ओ गाममे शांत भऽ गेल। तऽ ओ अपन कथानक ठीक छै, ओ अपना में प्रस्तुतिमे जे रहै। मिथिलेश जी के ई हास्य व्यंग छलै जेकर हास्य व्यंग के अभाव छलै। ठीक छै, टॉपिक ठीक छै, अगर ओकर बुनावट ओकर ठीक से अगर कयल जेतै तऽ नहि ठीक से हास्य भऽ सकलै, नहि ठीक से व्यंग भऽ सकलै। हास्य व्यंग के कमी छलै, लेकिन अगर शुरुआती छै तऽ ठीक छै। और किछु देखऽमे आयल है, जेना हमहूँ कविता करऽ जाइ छी तऽ बढ़िआँ से तैयार भऽ कऽ 4 बेर पढ़ि कऽ जाइ छी, एतऽ आबै छथि आ खोलै छथि आ अपनो लिखल नहि चलै छै। हमरोमे भेल रहै, हमहूँ हड़बड़ा कऽ आयल छली, आ तहिना कई गोटेमे भेलै। हिनकोमे जे चीज छलनि तरकारी चोर बड़ ठीक, प्रस्तुतिमे क्या तैयारी नहि छलनि हेँ हुनका, तऽ अपनो पढ़ऽमे दिक्कत होइ छलैए, ताहि दुआरे ओ असर नहि छोड़लकै प्रभाव जे छोड़बाक चाही। आ चंदन जी के बड़ नीक लागल हमरा, दरिद्रता गरीबी अभाव के एतेक नीक चित्रण हम कामयाब छथि। ओ अपने कथानको ठीक छै, हमरा ठीक लगल हुनकर। आ सब प्रस्तुतियो तैयारी कऽ कऽ आयल छथि, तैयारी हुनकर ठीक छलै ने, हमरा ठीक लागल एहिमे कोइ गड़बड़। जी बहुत बहुत धन्यवाद सदरे आलम जी। आप आजुक जे कार्यक्रम सगर राति दीप जराए बुझना जाइए जे घड़ी के एकटा सुई जे सबसे छोट छै ओ एक पर जायत आ ओहिसे जे कने जेठ छै नम्हर